शंखा रजत उत्तरार्ध चारि सूत्र। आइ रातिक सभा, सूत्रधार, वाचस्पति मिश्र, मीमांसक कर्मकांडी, आक्षेपक, शंकी, एकटा युवा सन्यासी, शिष्य, परिषद। भामतीक तर्क पर आधारित ई मूल ग्रंथक अनुवाद नहि अछि, अपितु एकटा स्वतंत्र सृजनात्मक कृति थिक। प्रस्तावना। सूत्रधार प्रवेश करैत अछि, पोथी दिस इशारा करै। काल्हि राति एहि सभामे शंख आ चानीक कथा भेल, भ्रम की थिक आ ओकर उत्तर संसारक विषयमे की कहैत अछि। मुदा काल्हिक वाद एकटा वचन पर समाप्त भेल छल जे अखन धरि निभाओल नहि गेल। ज सम्पूर्ण दृश्य जगत आत्मा पर अध्यस्त थिक, शंख पर चानी जकाँ, तँ ओहि आत्माक, ओहि ब्रह्मक ज्ञान कत्यसँ आओत? आँखि ओकरा नहि देखैत अछि, अनुमान ओकरा नहि नापैत अछि। बचल केवल एकटा द्वार, शब्द, वेद। आ ठीक ओहि द्वार पर आइ रातिक विरोधी ठाढ़ छथि। जैमिनिक शिष्य, जे कहता, वेद हमर अछि आ वेदक एकमात्र काज कर्मक आज्ञा देब थिक, यज्ञ करू, होम करू, आ जे वाक्य कोनो कर्मक आज्ञा नहि दैत अछि से या तँ व्यर्थ अछि या कोनो आज्ञाक सेवक। तत्त्वमसि तो वह छे, एहिमे कोन आज्ञा? तने ओ कहता, वेदांत या तम मौन रहे या कर्मकांडक दासी बने। मेज पर राखल ओ पोथीमे बादरायणक चारि सूत्र लिखल अछि, चारि छोट वाक्य, जकरा पर वाचस्पति मिश्र अपन भामतीक सबसँ पैघ भाग रचलनि। आइ राति ओ चारू सूत्र चारि सीढ़ी बनत, आ सबसँ ऊपरका सीढ़ी पर ओ वाद होएत जकरा शास्त्र समन्वय कहैत अछि, वेदक प्रयोजन कर्म थिक वा ज्ञान। प्रस्थान। अंक प्रथम। गरदनिक हार। प्रथम सूत्र अथातो ब्रह्म जिज्ञासा, तखन ते ब्रह्मक जिज्ञासा। वाचस्पति आसीन छथि। एकटा युवा सन्यासी प्रवेश करैत अछि, प्रणाम करै। आचार्य, हम एकटा प्रश्न लाका आयल छी जे हमर गुरुकुलमे आगि जकाँ पसरल अछि। सूत्रक पहिल शब्द अथ थिक, तखन। हमर कर्मकांडी सहपाठी कहैत छथि, तखन माने धर्म जिज्ञासाक बाद। पहिने पूरा मीमांसा पढ़ू, सब यज्ञ सीखू, तखन कतहु जाक ब्रह्मक विचारक अधिकार भेटत। हम पुछैत छी, की ई सत्य थिक? की ब्रह्म जिज्ञासाक द्वार पर कर्मकांडक पहरा अछि? मुस्कुराइत, एकटा प्रश्न जे हरेक पीढ़ीमे नव आगि जकाँ पसरैत अछि आ हरेक पीढ़ीमे एक ही जलसँ मिझाओल जाइत अछि। पहिने अथ क चारू संभव अर्थ गनु, जेना शास्त्रीय विधि थिक। आनंतर्य एकर तुरत बाद अधिकार आब आरंभ होइत अछि, जेना अथ शब्दानुशासन, अथ योगानुशासन, मंगल शुभ ध्वनि, जेना शंख वा नगाड़ाक, आ अपेक्षित पूर्वता, जे पहिने चाही तकरा बाद। मंगल पक्ष सरल अछि। ओम आ अथ, ई दुनू शब्द ब्रह्माक कंठसँ पहिने निकलल की स्मृति ध्वनि मात्रक मंगलतासँ सधि जाइत अछि, जेना कोनो आर काजे आनल जल भरल घैलक दर्शन शुभ मानल जाइत अछि, यद्यपि ओ ओहि हेतु आनल नहि गेल। असली प्रश्न थिक, की अथ कर्ममीमांसाक आनंतर्य कहैत अछि? उठैत, दृढ़, कहैत अछि आ कहबाके चाही। सुनू हमर पक्ष पूरा बलसर, किएक तँ काल्हि राति अहाँ हमर सहधर्मी के पूरा बाजय देने रहियनि आ हम ओहि शिष्टाचारक अधिकारी छी। वेदाध्ययन समाप्त कयने विद्यार्थीक सोझा दुई मार्ग, धर्म विचार आ ब्रह्म विचार। धर्म विचार पहिने, किएक तँ कर्म फल दैत अछि, स्वर्ग, संतति, समृद्धि आ फलक हेतु प्रवृत्ति स्वाभाविक। आ ब्रह्म ज्ञान सेहो ज भेटत तँ कर्मक शुद्धिसँ चित्त निर्मल भेने। तने क्रम बान्हल अछि, पहिने कर्म तखन ज्ञान, जेना पहिने खेत जोतल जाइत अछि तखन बीज। खेतक उपमा हमरा प्रिय अछि, ते ओकरे सँ उत्तर देब, मुदा पहिने एकटा भेद जकरा पर ई संपूर्ण अंक टिकत। धर्म आ ब्रह्म में की अंतर? धर्म साध्य थिक, कयल जाय वाला भविष्यक वस्तु, यज्ञ आई, स्वर्ग काल्हि। ब्रह्मा सिद्ध थिक, पहिनहि सँ, सदा सँ प्राप्त। आ यह भेद संपूर्ण क्रमवाद के काटि दैत अछि। जे वस्तु कयल जाइत अछि ओकर चारि गति उत्पत्ति, जेना आटासँ रोटी, विकार, जेना धानसँ चाउर, संस्कार, जेना ओखरी पर जल छिड़कब, प्राप्ति, जेना गाय दूहब, मोक्ष, ब्रह्मभाव, एहि चारूमेसँ किछु नहि। ओ उत्पन्न नहि होइत, बदलल नहि जाइत, मांजल नहि जाइत आ प्राप्तो नहि कयल जाइत, किएक तँ ओ पहिनहिसँ प्राप्त अछि। जेना अपन गरदनिमे पड़ल हार, जकरा बिसरिक लोक घर भरि ताकैत अछि। हार भेटला पर की प्राप्त भेल? किछु नहि, केवल बिसरब गेल। तने ब्रह्मज्ञान कोनो कर्मक फल नहि थिक, आ जे फल नहि थिक तकर हेतु कर्मक कतार अनिवार्य नहि। तखन कर्मक कोनो स्थाने नहि? हमर संपूर्ण शास्त्र व्यर्थ? ठीक विपरीत, स्थान अछि मुदा सिंहासन नहि, सीढ़ी। सुनु क्रम: नित्य कर्मस पापक्षय, पापक्षयसँ चित्तशुद्धि, चित्तशुद्धिसँ वैराग्य, वैराग्यसँ जिज्ञासा। कर्म आरादुपकारक थिक, दूरसँ सहायक, जेना नर्तकीक नाचसँ पहिने पर्दा हटाओल जाइत अछि। पर्दा हटेनिहार नाच नहि करैत अछि, मुदा नाच ओकरे बिनु नहि देखाइत अछि। आ जँ केओ कहय जे क्रम अनिवार्य अछि, जे संन्यास केवल गृहस्थक बाद, तँ जाबालश्रुति ठाढ़ अछि: यधरेव विरजेत तधरेव प्रवर्जेत। जाहि दिन वैराग्य उपजय, ओहि दिन निकली जा। ब्रह्मचर्यसँ सोझे संन्यास, श्रुति स्वयं द्वार खोलने अछि। युवा सन्यासी दिस अहाँक सहपाठी के कहबनि, द्वार पर पहरा नहि अछि, केवल एकटा दहलीज अछि आ ओकर नाम अछि आत्महत्या। अतः सूत्रक दोसर शब्द, ओकर अर्थ। चारि साधन जे बिनु जिज्ञासा जिज्ञासे नहि: नित्यानित्यक विवेक, इहलोक परलोकक भोगसँ विराग, शमदमादि संपत्ति आ मुमुक्षा। आ एतय पूर्वपक्ष एकटा रसगर आपत्ति अनैत अछि, जे हम पूरा स्वादसँ सुनाएब: वैराग्य किएक? माछमे काँट अछि तँ की लोक माछ छोड़ि दैत अछि? काँट बीछिक मासु खाइत अछि। धानमे भूसी अछि, किसान धान नहि फेकैत अछि। भिखारीक डरे केओ भानस बन्न नहि करैत अछि। तहिना संसारमे दुहक मिलल अछि तँ की दुहक छोड़ू, सुख भोगू? हँसैत, आ एकर उत्तर? उत्तर एक ही वाक्यमे: माछक काँट अलग अछि, ते बीछल जाइत अछि। मुदा जाहि भोजनमे विष मधुमे घोरिक मिलाओल गेल हो, ओहिमे सँ संसारक सबसँ निपुण रसोइयो केवल मधु नहि खा सकैत अछि। संसारक सुख ओहने थिक, दुहक ओहिमे घोरल अछि, बीछल नहि जाइत। आ सोम पीलहु अमर भेलहु जका श्रुति पुराण स्वयं ताला खोलैत अछि। अप्रलय स्थायित्व के अमरता कहल जाइत अछि, गौण अमरता, प्रलय धरिक, सच्चा नहि। शमदमक फल। जेना शांत आ सधाओल बाछा हरमे जोतय जोग होइत अछि, चंचल मन कोनो जुआ नहि उठा सकैत अछि। एकटा अंतिम गिरह: वाचस्पति आइ शब्दक गिरह थिक। ब्रह्म जिज्ञासा, एहि समासमे ब्रह्मणः कोन विभक्ति? किछु प्राचीन व्याख्याकार कहैत छथि चतुर्थी। ब्रह्मक हेतु जिज्ञासा, तखन ब्रह्मा जिज्ञासाक विषय नहि, प्रयोजन भेल आ अहाँक संपूर्ण विचारक विषय ब्रह्मा थिक, ई भवन खसि पड़त। आ इएह ओ स्थान थिक जतय हम अपनासँ पहिलुक टीकाकारसँ खुलिक असहमत छी। शास्त्रमे ईमानदारी एहिमे थिक जे मतभेद नुकाओल नहि जाय। समास षष्ठी तत्पुरुष थिक। ब्रह्मक जिज्ञासा, कर्मणि षष्ठी, ब्रह्मा विषय। किएक? किएक तँ जिज्ञासा एकटा सकर्मक भूख थिक। सूर्य वा चंद्र देखिक केओ नहि पूछैत अछि, ई केकर? मुदा ज्ञान शब्द सुनिते प्रश्न अपने उठैत अछि, केकर ज्ञान? कथीक ज्ञान? बिनु विषयक अधूरा वाक्य थिक। आ शेष जे किछु ब्रह्मसँ जुड़ल, साधन, फल, प्रकार से अपने घिचाका आबि जाइत अछि, जेना राजा जाइत छथि सुनिते परिकर सहित राजाक बुझाइत अछि, मंत्री, छत्र, सेना केओ अलगसन नहि कहैत अछि। प्रणाम करैत हम अपन गुरुकुल जाक कहबनि, द्वार खुजल अछि आ चाभीक नाम वैराग्य थिक, वेतन नहि। अंक द्वितीय। माला आ धागा। द्वितीय सूत्र जन्माद्यस्य यतः जकरास एहि जगतक जन्मादि। नीक आचार्य जिज्ञासाक अधिकार सिद्ध। मुदा जिज्ञासा के कर? ब्रह्मक। आ ब्रह्मा की? एतय हम अहाँ के काल्हिक ओहि शंख पर वापस घीचब। जतेक वस्तु हम जनैत छी, घैल, गाछ, देह, सब सीमित, जड़, नश्वर। ब्रह्म के अहाँ एहि सभक विपरीत कहैत छी अनंत, चेतन, नित्य। तखन ओकर लक्षण की देब? ओकर अपन कोनो गुण हमरा परिचित नहि, आ परिचित कोनो गुण ओहिमे नहि। बिनु लक्षणक विचार से अन्हार में कारी बिलाड़ी तकनाई। आ बादरायणक दोसर सूत्र ठीक एहि अन्हार में दीप थिक, जन्माद्यस्य यतः जकरास एहि जगतक जन्म, स्थिति आ भंग। ध्यान दिय, लक्षण ब्रह्मक अपन गुणस नहि देल गेल, ओ देल गेल जगतक द्वारे तटस्थ सँ। जेना सूर्यक गति सोझे नहि देखाइत अछि, मुदा भोर में पूब आ साँझ में पश्चिम ठाम ठाम ओकर पहुँचब ओकर गतिक चिन्ह बनि जाइत अछि, तहिना जगत जे ब्रह्मस उपजल ब्रह्मक चिन्ह थिक, यद्यपि ब्रह्मा स्वयं आँखिसन उझल। जन्मादि जन्म आदि। की गनब एहि आदि में? यास्कक निरुक्त 6 विकार गनबैत अछि: जन्म, अस्तित्व, वृद्धि, परिणाम, अपक्षय, नाश। सूत्रकार तीनेटा किएक लेलनि? किएक तन छहो तीन में समा जाइत अछि आ शास्त्र फिजूल खर्ची नहि करैत अछि। वृद्धि जन्म में कपड़ा 2 सूत पैघ भेल माने 2 सूतक नव जन्म, परिणाम सेहो जन्म में सोना कंगन बनल, नव अवस्थाक उदय, अपक्षय नाश में। बचल 3 उत्पत्ति, स्थिति, प्रलय आ यह 3 श्रुति में कहल अछि ते यह 3 अभीष्ट। मानी लेलहु लक्षण। मुदा अब असली प्रश्न ई सूत्र की थिक? की ई एकटा अनुमान थिक जगत कर्ता अछि कार्य होएबाक कारणे घैल जका? जहाँ तन काल्हुका बौद्ध फेर बजाऊं ओ एही अनुमानस लड़ी लेता, आहाक ब्रह्मा तर्कक तराजू पर लटकल रहैत जतय उद्यन आ गंगेशक ईश्वर लटकल अछि। पोथी उठबैत स्नेहसन आ यह एहि अंकक हृदय थिक ते धीरेसँ सुनू। नहीं ई सूत्र स्वतंत्र अनुमान नहीं थिक। जगत का रचना देखिक नामरूप बांटल, अनगिनत कर्ता भोक्तास भरल, देशकाल निमित्त स एहन सधल जे मनस कल्पनो कठिन, कारी हरिण केवल कोनो कोनो देश में, कोयलक कूक केवल कोनो कोनो ऋतु में, बगुलीक गर्भ वर्षाक पहिल गर्जनसम ई सब देखिक बुद्धिमान कारणक अटकल अवश्य लगैत अछि, जेना कुम्हार बिनु घैल नहीं। मुदा वेदांत में ओ अटकल प्रमाण नहीं, सहायक थिक। सूत्रक असली काज दोसर अछि। सूत्रक प्रयोजन थिक वेदांत वाक्यस्भ के माला जका धागा में गूथब, फूल श्रुतिक थिक यतो वा इमानी भूतानि जायन्ते। तद ब्रह्मा भृगुवरुण संवाद तैत्तिरीय। सूत्र केवल धागा थिक। ब्रह्मा शब्दैकगम्य थिक, तर्कक तराजू पर ओ कहियो चढ़बे नहीं कए। तखन तर्कक कोनो स्थाने नहीं अहाँक घर में। स्थान अछि श्रुतिक अनुगामी तर्कक, स्वतंत्रक नहीं। श्रुति स्वयं कहैत अछि पंडित बुद्धिमान पुरुष गांधार देश पहुँचैत अछि, मुदा तखने जखन पहिने केओ ओकरा रस्ता कही दैत छै। कहनिहार श्रुति, चलनिहार तर्क। आ एतय एकटा भेद राखि लिय जकरा पर चारिम अंकक संपूर्ण युद्ध लड़ल जायत। धर्म जिज्ञासा आ ब्रह्म जिज्ञासाक प्रमाण में एकटा जड़िक अंतर अछि। धर्म में विकल्प चलैत अछि, अतिरात्र में षोडशी पात्र उठाओ वा नहीं उठाओ, सूर्योदय पहिने होम करू वा बाद, दुनू विधि दुनू मान्य, किएक तन कर्म पुरुषतंत्र थिक, कयनिहारक अधीन। मुदा वस्तु भेल अछि आकि नहि अछि, एहिमे विकल्प नहि चलैत अछि। वस्तु वस्तुतंत्र थिक, ओ जेहन अछि तेहने अछि, हमर इच्छासँ ओ एम्हर ओम्हर नहि होइत। आ ब्रह्मज्ञान वस्तुज्ञान थिक, विधि नहि। ई वाक्य मोन राखू, चारिम अंकमे ई तरुआरि बनत। अंक तृतीय। नर्तकक देह। तृतीय सूत्र शास्त्रयोनित्वात् शास्त्रक योनि होएबाक कारणे। तेसर सूत्र छोट अछि आचार्य, मुदा दुमुहा बुझाइत अछि। शास्त्रयोनित्वात् केओ पढ़ैत अछि ब्रह्मा शास्त्रक योनि थिक वेदक कारण, केओ पढ़ैत अछि शास्त्र ब्रह्मक योनि थिक ब्रह्मक प्रमाण। कोन ठीक? दुनू आ दुनू के क्रमसँ सुनू, किएक तँ दुनू मिलिक एक दोसरा के धारण करैत अछि जेना मेहराबक दुई पाथर। पहिल अर्थ ऋग्वेदादि विशाल शास्त्र राशि अनगिनत विद्याक शाखासँ भरल दीप जका सब वस्तुक प्रकाशक एकर स्रोत ब्रह्मा थिक, आ स्रोत होएबाक कारणे ब्रह्मक सर्वज्ञता सिद्ध। नियम सोझ अछि, ग्रंथकारक ज्ञान ग्रंथस पैघ होइत अछि। पाणिनि व्याकरण रचलनि कि पाणिनिक ज्ञान अष्टाध्यायी में अंटा गेल नहि। कुशीलक रस दूध आ गुड़क मिठासक भेद जीह जनैत अछि, वाणी नहि कहि पबैत अछि। वक्ताक ज्ञान सदा वचनसँ आगू। तन जकर वचन वेद थिक, एहि महान सत्ताक निःश्वास जका ओकर ज्ञानक सीमा के बान्हत। उठैत आब गंभीर आ एथी वाचस्पति, हमर घरक सबसँ पुरान दीवाल ठाढ़ अछि आ हम देखय चाहब अहाँ एकरा कोना गिराबी। वेदक कर्ता। वेद अपौरुषेय थिक। अनादि पाठ परंपरा, गुरुस शिष्य, शिष्यसन शिष्य, कोनो पहिल रचिता बिनु। जैमिनिक संपूर्ण दर्शन एहि पर ठाढ़ अछि, जकर मुँह नहि तकर दोष नहि। दीवाल गिरायब नहि मित्र, हम ओकरा सरकायब आ अहाँ देखब जे सरकलाक बादो ओ ठाढ़ रहत। पहिने एकटा बात जे अहूँ के मानय पड़त, अहाँ वर्ण के नित्य कहैत छी, ग ध्वनि सदा एक मानि लेल। मुदा वाक्य पदको विशेष क्रम को अनुपूर्वी क्रम त उच्चारण में बनैत अछि आ उच्चारण अनित्य। तने वेदवाक्यक अभिव्यक्ति हर बेर नव। आब सुनू हमर प्रिय उपमा, नाच सिखनिहार शिष्य गुरुक देहक गति देखैत अछि आ अपन देह में ओहि क्रमक अनुकरण करैत अछि। गुरुक ओ गति स्वयं शिष्यक देह में नहीं चली अबैत अछि। तहिना वेद पाठ हर पीढ़ी नव उच्चारण पुरान क्रमक अनुकरण में। तखन प्रश्न प्रलयक बाद जखन सब कंठ मौन, सब स्मृति लुप्त, नव सृष्टि में ओ क्रम के देखाओत। जैमिनी कहैत छथि सृष्टि प्रलय होइते नहीं अछि। व्यासक अनुयायी कहैत छथि सर्वज्ञ परमात्मा हर सृष्टि में वेद के पूर्व सृष्टिक ओही क्रम में फेर रचैत छथि। आ दुनू में मेल एतय अछि। अपौरुषेय क अर्थ दुनू पक्ष के स्वीकार्य रूप में एतबे थिक, रचिताक पूर्ण स्वतंत्रताक अभाव। ईश्वरो स्वच्छंद नहि रचैत छथि, ओ पूर्वक्रमक अनुगामी छथि, जेना अहाँक पाठ परंपरा। अनियम अटल रहैत अछि। कोनो सृष्टि में ब्रह्महत्या पुण्य नहीं होइत, न अश्वमेध पाप, जेना अगिन कहियो नहीं भिजबैत अछि, जल कहियो नहीं जरबैत अछि। आ दोसर अर्थ शास्त्र ब्रह्मक योनि प्रमाणार्थ। दोसर अर्थ पहिलुक ढाल थिक। ज केओ बुझने हो जे जन्मादि सूत्र अनुमान छल, तँ ई सूत्र ओकर भ्रम काटैत अछि। ब्रह्मक असाधारण स्वरूपक ज्ञान केवल शास्त्रसँ, न आँखिसँ, न तर्कसँ। शास्त्र ब्रह्मक योनि थिक, ओकर एकमात्र प्रमाणद्वार। आ ठीक एतय मित्र लोकनि ई साँझ अपन असली रणभूमि पर पहुँचल। किएक तँ जब ब्रह्मक एकमात्र प्रमाण वेद थिक, तँ आब वेदक प्रयोजन पर निर्णय होएब अनिवार्य। आ ओही प्रश्न पर हमर सोझा बैसल जैमिनिक ई शिष्य अपन संप्रदायक संपूर्ण सेना लाका ठाढ़ छथि। मीमांसक दिस घुमैत अहाँक बारी मित्र। पूरा बल्स आउ। काल्हि हम न्यायिक के कहने रहियनि जे दुर्गक केंद्र छोड़निहार के बाहरी दीवाल समर्पित करबाक आवश्यकता नहि। आइ हम अपन दुर्गक फाटक अपने खोलि रहल छी। अंक चतुर्थ समन्वय। चतुर्थ सूत्र तत्तु समन्वयात मुदाओ समन्वयक कारणे। मीमांसक कर्मकांडी सभाक मध्यमे आबैत छथि। दीप ऊँच कयल जाइत अछि, ई साँझक सबसँ पैघ वाद थिक। तखन सुनू जैमिनिक संपूर्ण पक्ष बिनु काटल छाँटल। वेदक प्रयोजन एक कर्म में प्रवृत्ति करायब। आम्नायस्य क्रियार्थत्वात् वेद क्रियार्थ थिक। किएक? किएक तन शब्दक सार्थकता प्रयोजन में अछि आ प्रयोजन प्रवृत्ति निवृत्ति में। नदी तीर में फल अछि ई वाक्य ककरा की देलक? ज सुन्निहार फल आनय नहीं जाए तं वाक्य हवा में बिला गेल। सिद्ध वस्तुक कथन या तं व्यर्थ या आन प्रमाणक झूठ जे आँखि देखि सकैत अछि तकरा वेद किएक कहत? तने वेदांत वाक्यक तीनेटा गति या तं ओ कोनो विधिक शेष थिक कर्ता वा देवताक स्वरूप बतबैत जेना वायुर्वै क्षेपिष्ठा देवता यज्ञक अंग, या ओ स्वयं उपासना विधि थिक आत्मा द्रष्टव्य माने आत्माक ध्यान करू प्रतिपत्ति विधि अमरताक इच्छुकक हेतु ध्यानक आज्ञा, या ओ अर्थवाद थिक विधिक प्रशंसा जेना जैमिनिक सूत्र विधिना त्वेकवाक्यत्वात् स्तुत्यर्थेन विधिना स्युः आ हमर पक्ष में अनुभव ठाढ़ अछि तत्त्वमसि सुनलाक बादो सुख दुख भे जहिनाक तहिना। जब ओ वाक्य सिद्ध ब्रह्म भाव दैत तन सुनिते मुक्ति, मुदा सुननिहार साँझ में फेर तमसाइत अछि, फेर डेराइत अछि। तने मानू सिद्धक कथन निष्फल, वेदांत विधिक सेवक आ अहाँक आत्मा यूप आ आहवनीय जका कर्मकांडक एकटा अंग जकर ज्ञान यज्ञक हेतु चाही, मोक्षक हेतु नहीं। गहींर कानाफूसी पक्ष पूरा बल्स ठाढ़ भेल अछि। उठैत आचार्य सनसन नीचा आबैत काल्हि जका एकटा दुर्ग ईमानदारीसँ बनाओल आ हम एकरा ओतबे ईमानदारीसँ पाथर पाथर उतारब। पहिल पाथर सिद्धक कथन निष्फल। सूत्रक उत्तर एक ही शब्द में अछि समन्वयात, किएक तन सबटा वेदांत वाक्य एक ही तात्पर्य में मिलैत अछि। सदैव सौम्यमग्र आसीत हे सौम्य, आरंभ में सत मात्र छल, एकमेवाद्वितीयम एक अद्वितीय आत्मा वा इदमेक एवाग्र आसीत, आरंभ में आत्मे मात्र। उपक्रम उपसंहार धरि एक ही सूर आ तात्पर्य निर्णयक नियम थिक, जे कहल गेल अछि तकरा छोड़िक जे नहीं कहल गेल तकर कल्पना करब दोष थिक। संपूर्ण उपनिषद ब्रह्मा कहैत अछि विधि अहाँ जोड़ैत छी। मुदा निष्फलताक उत्तर कतय? कथन रहय ब्रह्मक फल की? आ एतय मित्र अहाँक अपन कसौटी अहाँक विरुद्ध घुमत। सिद्धक कथन निष्फल। अच्छा, एकटा कथा सुनू जे हमर भामतीक सबसँ प्रिय पन्ना थिक। एकटा द्रविड़ जे आर्य भाषा एको आखर नहीं जनैत अछि सभा में बैसल अछि। दूत आबिक देवदत्त कहैत अछि, देवदत्त अहाँक कल्याण हो, अहाँके पुत्र भेल अछि। देवदत्तक देह पुलकित, आँखि आ मुँह फूलल कमल जकाँ खिलल। द्रविड़ की देखलक? कोनो क्रिया नहीं। देवदत्त उठिक कथू नहीं गेल, किछु नहीं कयलक। केवल एकटा सिद्ध समाचार, पुत्र भेल आ आनंदक ज्वार। ओहि पुलक्स द्रविड़ बुझि गेल, एहि वाक्य में कोनो प्रिय अर्थ छल। तं कहूँ सिद्धक कथन निष्फल। एकटा वाक्य बिनु कोनो आज्ञाक मनुष्यक रोइया ठाढ़ का देलक। आ ज पुत्र भेल ई छोट सिद्धि एतेक फल दैत अछि तन तो स्वयं वो अभय अजर अमृत ब्रह्मा छे। ई सिद्धि सुनि जकर अविद्याक गिरह कटैत छैक ओकर फल की कम। पहिल बेर एक डेग पाछू तखन आत्मा द्रष्टव्य जका विधिरूप वाक्यक की करब? देखबाक चाही ई ता आज्ञे थिक। आज्ञाक रूप थिक, आज्ञाक बल नहीं, जेना पाथर पर चलाओल छुरी आकार छुरीक धार भोथ। ई वाक्य कोनो नव कर्तव्य नहीं ला दैत अछि, ई केवल बाहर मुँह लोक के जे स्वभाववश विषय दिस बहैत अछि घुमाक भीतर दिस बहबैत अछि। नदीक धार के बान्ह मोड़ैत अछि, नव जल नहि उपजबै। असली काज ओहि वाक्यक थिक जे मोड़लाक बाद भेटैत अछि तत्त्वमसि, आ ओ वाक्य विधि थिक कि सिद्धबोधक, एकर निर्णय अहाँक अपन ओहि भेदसँ होएत जे हम दोसर अंकमे राखने रही, आ आब ओ तरुआरि म्यानसँ निकलत। कर्म पुरुषतंत्र थिक, करू, नहि करू, एना करू, ओना करू, विकल्प चलैत अछि, षोडशी पात्र उठाउ वा नहि। मुदा ज्ञान? ज्ञान वस्तुतंत्र थिक। घैल सोझाँ अछि तँ घैल अछि, एहिमे चाही नहि चलैत अछि, विकल्प नहि चलैत अछि, आज्ञा नहि चलैत अछि। अहाँ हमरा आज्ञा दिय, एहि घैलके कपड़ा बुझू। हम नहि बुझि सकब, लाख चाहियो का। ज्ञान वस्तुक अधीन कर्ताक नहि। तने ब्रह्मा जानू कहियो विधिक विषय भइए नहि सकैत अछि, जानब आज्ञासँ नहि प्रमाणसँ होइत अछि। अप्रमाण उपनिषद वाक्य सोझा ठाढ़ अछि, चमकैत घैल जकाँ उज्जर इजोतमे। मुदा हमर अनुभवापत्ति अखनहु जीवैत अछि। तत्त्वमसि सुनलाक बादो भयशोक जहिनाक तहिना, तँ ओ ज्ञान भेल कतय? किएक तँ सुनब आ जानब मे ओतबे दूरी अछि जतबे बीज आ गाछमे। श्रवण पहिल डेग, तकर बाद मनन, तर्कसँ अर्थक दृढ़ीकरण, तकर बाद निदिध्यासन, धारावाहिक भावना। साँझक झुरझुरीमे ठूठ आकि मनुष्य ई संशय जाबे घुरिया रहल अछि ताबे निश्चय नहि, आ संशय सहित सुनल वाक्य ज्ञान नहि, ज्ञानक आरंभ थिक। जेना संगीतक विद्यार्थी पहिल दिन षड्ज सुनैत अछि, वर्षक अभ्यासक बाद चिन्हैत अछि कान ओएह, स्वर ओएह, मुदा साक्षात्कार अभ्याससँ। आ जखन साक्षात्कार होइत अछि तखन की होइत अछि से चारि नकारसँ सुनू, किएक तँ एह एहि अध्यायक शिखर थिक। मोक्ष उत्पन्न वस्तु नहि, जे उपजैत अछि से नष्ट होइत अछि, घैल जकाँ। विकार नहि, दूधसँ दही भेल वस्तु नित्य नहि रहै। संस्कार नहि, संस्कार दुई रंगक, गुण जोड़ब, जेना अड़हुलरसँ स्फटिक रंगब, दोष हटाएब, जेना ईंटाक चूनसँ दर्पण मांजब। ब्रह्ममे न किछु जोड़ल जा सकैत अछि, न ओहिमे किछु हटेबा जोग अछि, दर्पण मांजने मणि नहि चमकैत अछि। स्नानोपनयनक शुद्धि जीवक औपाधिक शुद्धि थिक, जेना नायिकाक सुगंध होकर सखी पर चढ़ल बुझाइत अछि, आ प्राप्ति सेहो नहि। आ एतय हमर सबसँ प्रिय उपमा, नाहक यात्री। नाह बीच धार दिस बढ़ैत अछि, किनारा, फेन, लहरि सब पाछू छुटैत जाइत अछि, आ यात्री पहुँचैत अछि ओहि निस्तरंग, शांत, स्वच्छ, स्थिर मध्यमे। की ओ मध्य नव भेटल? नहि, जल तँ सबतरि छल, ओ केवल लहरिसँ हटल। ब्रह्मा सर्वगत थिक, नित्य प्राप्त, प्राप्तिक भ्रम केवल लहरिक छल। चारू गति बन्न, एहि चारिक अतिरिक्त पांचम कोनो बाट नहि जाहिसँ कर्म मोक्षमे पैसय, तने ज्ञान के छोड़ि कर्मक छाहो मोक्षमे नहि पैसैत अछि। बहुत काल मौन। फेर धीरेसँ लगभग अपनहिसँ, आ जे जीवैत जागैत ई जानि गेल। शरीर तँ रहबे करतैक, भूख लगबे करतैक। कोमल स्वर में वाद आब वादसँ आगू बढ़ि गेल अछि, रहतैक जेना बरही पर साँपक छोड़ल केंचुल पड़ल रहैत अछि, मरल, फेकल, आ साँप ओकरासँ मुक्त। देह प्रारब्धक केंचुल थिक। जे धन आ धनक ममता दुनू छोड़ि देलक, ओकरा चोरक कोन डर? ओ बाजार में चलैत अछि, खाइत पीबैत अछि, आ भीतर निस्तरंग, जीवन मुक्त। आ ओहि दिन, मित्र, एकटा आश्चर्य होइत अछि जकरा हम एहि साँझक अंतिम वाक्य बनाएब, अहं ब्रह्मास्मि। एहि ज्ञान में सब विधि आ सब प्रमाण समाप्त भा जाइत अछि। प्रमाण प्रमाता सापेक्ष, जतय प्रमाता भाव गलल, ओतय प्रमाण सेहो विश्रांत, जेना भोर भेने दीपक काज सधि जाइत अछि। दीप झूठ नहि छल, रातिमे ओएह सत्य छल। मुदा सूर्य उगला पर ओकरा फूकिक केओ नहि मिझबैत अछि, ओ अपने फीका पड़ि जाइत अछि, जेना ईंधन चुकल आगि। अहाँक कर्मकांड ओ दीप थिक, मित्र, राति भरिक सच्चा साथी। हमर झगड़ा दीपसँ कहियो नहि छल। हमर एतबे कहब छल जे दीपके सूर्य नहि कहल जाय। अपन आसनसन उठिक, हाथ जोड़ि, पराजयमे नहि, ओहि आदरमे जे काल्हि नैयायिक देखौने छलाह, हम भोरका पक्षक लोक छी, वाचस्पति, आ भोरमे दीप हमही जराबैत छी। मुदा आइ राति अहाँ हमरा ई मानय बाध्य का देलहुँ जे हमर दीपक इजोत जकरासँ आबैत अछि, से बाती नहि थिक। आ एहिसँ सुन्नर वाक्य पर कोनो समन्वयवाद कहियो समाप्त नहि भेल अछि। उपसंहार। सूत्रधार वापस आबैत अछि। ओ मेज परक पोथी उठबैत अछि आ द्वार लगक शंखक बगलमे राखि दैत अछि। काल्हि ई शंख हमरा सबके सिखौने छल जे भ्रम की थिक। आइ ई पोथी सिखौलक जे भ्रमसँ निकलबाक रस्ता कतय लिखल अछि आ ओ रस्ता आज्ञा नहि थिक, समाचार थिक। अहाँके पुत्र भेल एतबे सुनिक देवदत्तक देह पुलकित भा गेल छल। दूत कोनो काज करय नहि कहने छल। उपनिषद ओहने दूत थिक आ ओकर समाचार एहिसँ पैघ, जकरा अहाँ जन्म भरि ताकैत रहलहुँ, से अहाँक अपन गरदनिमे पड़ल हार थिक। चारि सूत्र चारि डेग छल: जिज्ञासाक अधिकार, ब्रह्मक लक्षण, शास्त्रक प्रामाण्य आ तात्पर्यक समन्वय। आ चारू डेग एक ही दहलीज दिस, जतय सुननिहार बुझि जाइत अछि जे दूत जकर चर्चा का रहल छल, से आन केओ नहि। जहाँ आइ राति ई पोथी अपन मोनमे लाका जा रहल छी, तँ ओकरा माला जका राखब। फूल श्रुतिक थिक, धागा सूत्रकारक, आ गूथब गूथब हरेक पढ़निहार के अपने पड़ैत छै। सभ पात्र प्रस्थान करैत छथि। दीप सबसँ अंतमे बाहर जाइत अछि आ शंख आ पोथी संगे संग द्वार लग छूटल रहि जाइत अछि।